बना के। अरे में करो नहीं एलै तऽ तू मोगिया जोगा दबने करै छै आ तू कहै छी एकर दए जे अनंग करि देलकै ओनंग करि देलकै, हमरा मौगी अनंग कराबै छौ अनंग कराबै छौ। तऽ मोगिया नंबर एक अपने छी, तोरा ओहिने तो लोग देख रहल छौ, देखी तऽ। दादा लॉकडाउन खुली अब कब जी, अरे कब जी, अरे जब कोरोना देश से हटते तब ने लॉकडाउन खुलते। अपन मोगी से पूछी, अपन मोगी से पूछी रहो जे कहिया लॉकडाउन खुलते। मोगिया आदमी कहीं के मोगी घर पर दुआर अथी में बैठल छै, ई देखी की करे छै, की खेल। हमर मौगी खेलत बिया पबजी, हम तो दुनू बेरा काटतानी सब्जी। मौगी पबजीए खेले छै तो 2 बेर ना 4 बेर काट, 8 बेर काट, सब दिना काट। बकनड़ा कहीं के बकनड़ा बुढ़ला करे के ना। मौगी पबजी खेले छै, सब्जी काटे छै, एक झापड़ दे कनपट्टी के जड़ में से है नहीं जाए, इतना लोग के कहे। घरवा में सूती तो करतिया हो। अरे दे हाथ एहन मजबूत सनक एहन कड़गर आ काम एहन करनी रो मोगिया बुढ़लेल नहीं तन देते एक झापड़ कनपट्टी में जे बस मोगी का चकचोनिए छूट जेते। आ ई कहे छै अनंग अनंग। झाड़ू लगाई फिर पोछा लगाई, अपन दर्द के तना ले बताई। लगा झाड़ू लगा सब किछु लगा, इज्जतो में बटा लगल के देखी लोग सब देखते बाहर में तो की कहते छोड़ा के से। देखी मौगी बैठल छै सब काम झाड़ू लगबै छै, तरकारी बनबै सब किछु करै छै, कोनो तो सोच इज्जत के ख्याल राख जे तू मरद छै। अरे झाँपि कर तरकारी काटे के चक्कर में सबके इज्जतो ने बर्बाद कर दे, अपनो नहीं अथी कर ले, कोनो तो इज्जत अपनो राख। जब एक तो नहीं तू मोगिया छी बकनड़ा छी, मोगी तोरा सब काम करा रहल छौ, कनी अपनो कपड़ो गमछियो नीक से। हमर मौगी खेलत बिया पबजी, हम तो दुनू बेरा काटतानी सब्जी। देखी रे फिर वएह बात के हमरा सब बुझलिए ने, तोर मम्मी सब्जिए काटे छै, हमहूँ सब बुझलिए सब्जी काटे छी काटे छी आ पबजी खेले छौ तऽ कते बेर कहबो कनपट्टी में लगा धड़ाक झापड़ बस अपने सब किछु नीक बात तऽ सुनबे नहि करै छै, मोगिया जकाँ अपने काटे छी। आ सुनो, आलू बैगन काट के मिक्स सब्जी भी बना दी। हाँ आलू बैगन घंटा भंटा घंटा तू काट के बना दे मुर्गी के सब्जी खेतो रो, कोनो लाज नहीं जो रे मुर्गी से तोरा से काम करा रहल छौ, कोनो तो इज्जत के ख्याल राख। बाप रो बाप केहन आदमी छै। माजी माजी बरतन दर्द करता कालाई। हाँ तो छो पूरा गाम के आदमी के कही माजी माजी बर्तन तोर दुखाय छो कलाई, दर्द करे छो कलाई, मोगी मारे छो लताई, रो बकनरा छोड़ा कहीं का ख्याल कर इज्जत का शर्म का धूर बुड़बक कहीं का हो। रहे खेसारी के हीरो में बड़ा नाम हो, सोनू सुधा को साथ भइले गुलाम हो। हीरो में नाम चलो तो की कैसे नहीं हीरो में नाम, इतना मुगिया जो काम करे छे अपना संग संग दूसरो लोग के नाम जोड़ी, सोनू सुधाकर वो भेले अथी ए अपना भेले तो की लोगो दा तू कैसे अनंग अनंग भेले रो बकनरा गचरा नहीं तन। खेलत बिया पबजी, हम तो दुनू बेरा काटतानी सब। नहीं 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 फिर तू आ बात किया कि हमर मुर्गी खेलत बिया पबजी हम सब्जी रो बुझलिए हमरा आर के तोर मुर्गी पबजी खेलै छै तू सब्जी के काटे छै, तोरा डर छै मुर्गी से करबी किया ना बाजू घिंचते रहो तो डेंगबते रहो तो तोर मुर्गी ते खातिर। चुप रह जानू, रिवाइटल खा के काम करत रह। हाँ रे बौ ले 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 रिवाइटर खा के तू काम चला, मुर्गी तो तोर छौ न तेन ले खा ले बोर काम चला। घटना बकना बुरेला कोनो इज्जत के बाप के इज्जत के ख्याल नहीं राखे, अपनो इज्जत के प्रतिष्ठा के कोनो ख्याल नहीं राखे जे छोड़ा।